जय मिथिला, जय माँ जानकी। अपन मिथिला सेवा समाज के तरफ से हम सादर प्रणाम करै छी। और आजू के दिन में अहाँ सबके बीच अपन समाज के बारे में दू शब्द गुनगुनायब तो हमरा विश्वास अछि और भरोसा अछि अहाँ सब सुन के साथ देब और दोसरों के सुनायब। तो देखियो, अपना सबके समाज में अखनो बहुत गंदगी फैल रहल अछि, ताहिमे से कुछ हम रखै छी कि शादी विवाह में दहेज प्रथा चलैत अछि और छुआछूत भेदभाव ई सब भऽ रहल अछि। एहि सबसे अपना आरके समाज में बहुत अन्याय भऽ रहल अछि ई सब, और एहिसे गंदगी फैल रहल अछि। तऽ एहिके नजरिमे रखैत हमरा सब कुछ एकटा अभियान चलौलहुँ। वह अभियान के बीच में हम सब हाथ में हाथ, कांध में कांध मिला के एकटा संस्था खोललहुँ, जकर संस्था अछि अपन मिथिला सेवा समाज नेपाल केंद्रीय कार्यालय जनकपुर। वह में से कुछ भाई और भैया सबके भैया सब कार्यरत अछि ओहिमे, तो वह कार्यरत रहनिहार भैया और भाई सबके कुछ फोटोग्राफ हम अहाँ सबके सामने पेश करने छी। और अपन मिथिला सेवा समाज के विधानो अछि लिखा गेल, और वो विधान अछि लिखा गेल अछि, ओ सब अहाँ सब देख सकै छी, कतौ भी रहिके देख सकै छी। तऽ विधान पढ़ैके लागी www.mithilajindabad.com पर लिंक करू और विधान पढ़ि सकै छी। फिर से एक दाबी सुनि लू, www.mithilajindabad.com पर लिंक करू और पढ़ि सकै छी कि विधान की अछि। तऽ आजुके लेल हमरा जाइके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय माँ जानकी।